जाओ इन कमबै ला त लिअ बैग लिअ जाओ 5-7 गो धिया पुता ये की खाब बाहर नहीं जेबै त ओहू जनी जाइत के हम भारिये भए गेलियो की खेतै धिया पुता नहीं जेबै आ एते दिना से नहीं जाय छलिए पंजाब दिल्ली हम त हमर बच्चा भुखले छलै लिअ बैग जाओ कमबै ला जाइए पड़तै नहीं हम नहीं जबो बाहर गो बाप हम केना के एकरा छोड़ के बाहर चलि जेबै हमरा घर में एतेक 12 टा फसल ई रे ऊ रे आय हम जे चलि जेबै बाहर केना के रहतै ये आइ काल्हि त मोबाइलो से गप होइ छै त कथी भए गेलै बाहर में रहबै पैसा कमा के भेजबै आ फोन से गप हेतै न कहै त छै कनिया जाइ जे धिया पुता 6-7 टा छै थोड़ा सब खेलको सब खा के टीवी देखैया वही खातिर त कहै छी बाहर जाओ नहीं से त कहै त अहाँ के जाइ जे बाहर त जाइए पड़तै कमबै लए लेकिन साँचे पूछू कनिया त हे हमरा अहाँ के छोड़ के जाय के मन नहीं कहै मोबाइल से आइ काल्हि गप होइ छै वीडियो कॉल होइ छै वीडियो कॉल त होइ छै नहीं ठीके कहै छै मोबाइल हम अहाँ के दए दै छी बुझलियै हम ठीके छै जाइ छी बाहर आ की कहै छै जे फोन अहाँ करैत रहबै ने हां करबै की फोन नहीं करबै वीडियो कॉल में अहूँ के देखबै हम ओतऽ हां हमरो देखबै अहूँ के हम देखबै देखैत रहै छै तऽ हे हमरा लग चट चट लेकिन गप करैत रहब नहीं तऽ हम नहीं रह सकब हम ओहि थाकि जा नहीं हम करब फोन फोन करबै अच्छा जाओ धिया पुता छै कतऽ 4टा तऽ खायत की नहीं नहीं ठीके कहै छै साँचे कहै छै चलि जा हम साँचे कहै छी बैग आनि कऽ देलू एहिमे सब चीज दए देने छै सब किछु खाना ताना सब हां कपड़ा सबटा सबड़ा सब यऽ एहिमे सब पैक कए देलू चलि जेबै जाओ एगो बाप साँचे कहबी तऽ हमरा जाइके मन नहि होइ छै केना करू मन होइ छै कानऽ लगी चलि जा जाओ ना मोबाइल दए दिअ ना तब जाओ हौ बा ठीके छै अहाँके ई मोबाइल दए दै छी हम बुझलियै लिअ हाँ फोन करैत रहब चलि जा चलि जाओ ना स्क्रीन टच छियै हाँ। वीडियो कॉल हेतै हाँ हाँ ये जाओ एहि से हम फोन करब वीडियो कॉल की चलि जा जाओ ना लिअ अहाँ नीके से रहब बुझलियै ने गाम घरमे हे छौड़ा तौड़ा या लफुआ तफुआ ओहि सबसँ गप तप नहि करिह हम कथी लए गप करबै जाओ ना अहाँ कमबै एहि ग्राममे ओ छौड़ा छै सोहना ततेक बदमाश छै देखैत रहै छियै लगा अगना घर चलि जाइ छै आ कहीं ओहि सबसँ लात बात नहि करब हम ककरो लए जाइ छियै देखै छियै कहियो जाइ छियै नहीं से तऽ अहाँके देखै नहि छी लेकिन कखनो कखनो सएह कहै छियै जे कहुना मोने तनी चलि जा जाओ ना जल्दी एगो बात गाड़ी छूटि जा मन नहि कहै छै चलि जा जाओ ना बिसरि गेलियै आ ओ गाभिन छै भैंस कनी ओकरा पर कनी नीक से नजर राखब ए जाओ ना अहाँ बड़ घुर घुर आबै छियै अहाँके हमरा थोड़ी मन छै जे पठबै के जाहि दुआरे 4टा धिया पुता छै कमेबै नहि तऽ खेतै की लिअ जाओ जाओ चलि जा जाओ ना एगो बात चलि जेबो जाओ ना साचे से कहै छी दिल से जाओ ना चलि जेबो जेबै जेबै आ कखन जेबै ये चलि जा हां जाओ बाप रे बाप साफे कहै छै जाइ छियै जाओ ना चलि जा हां जाओ लए लिअ ये बल घर में बरै छै ककरा को बजेबै सोना छियै ये हाँ भाजी ये बल नहीं बरै छै पठा देलू भैया के बाहर आब बल के देख देतै मनमोहना भैया चल गेलै चलि गेलै कनी बल के कनी बारि देना अन्हारे छै धिया पुता केना रहतै आरो तोरी के हमरा तऽ बुझले ने छलै छै ने बल आब एना अन्हारे छै धिया पुता केना पढ़तै लिखतै ठीके करिए पठा देलिए बढ़िया करिए धियो पुतो के पढ़ाई लिखाई लोग कतऽ से कतऽ पहुँच गेलै खाय पिए के सब चीज के दुख तकलीफ दूर भए जायत कोन बल छियै एते ने घर अन्हारे छै घर में बाप रे अन्हार में देखबो ने करै छियै कोना की छै एकोटा बल ने बरैया नहि बरै छै आरो तोरी भला के हे ई तऽ तारे शॉर्ट भए गेल एहि कता से तऽ आबा ई तार देखै छियै मूस काटि देने बाप रे बाप गेलियै ने गाड़ी छूटि गेलै लेट भए गेलै कोना छियै कनिया ये आ हेरो ई तार कटि गेल ये आँय? रे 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 ई तार रे रे इएह सब तू तो घर में की कर छी ओ मनमोहना ए घर में की कर छी घर में कर छी की तो रो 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 ने कहै छौ मनमोहना भैया बाग बाग में तऽ खाहो कहै छियौ सुनही ने करै छी तो लोग घर में की तोहरे भैंसिया बदल के भौजी तू ये सुनू ना ये की करै घर में जनी जाइत जनी जाइत घर में की करै छी तब का किछो न करै छियै। की की छलै त घर में छलै की? बैसू कहै छी अहाँके की बैठबै बैठबै की? बाहर जे अहाँ गेलियै बॉल नहि पड़ै छलै, धिया पुता पढ़तियै केना? जब बॉल कहलियै जे कनि बाढ़ि दिअ तऽ अहाँ गलती नजर जे देखै छियै तऽ केना कमेबै? विश्वास नहि रहत घरवाली पर तऽ अहाँ केना कऽ कमा कऽ खेबै से कहू तऽ? नहि तऽ से पहिने कहना छै। बाप रे, आ ओ कानिते गेलै अखन ओकरो मारलियै। हमरो बात बुझबै तब ने मारबै। ई तऽ बड़का गलती भए गेलै हमरा सँ। विश्वास कए के चलना छै ने, केकरो गलती नजर से नहि कहै छै देखै लए। जब घरवाली छी अहाँके विश्वास नहि यऽ हमरा पर तऽ केना अहाँ रहबै? नहि कमेबै। ई तऽ हम बड़का गलती कए देलियै। एना में एक दोसर के सहयोगो नहीं कोई करते। बेचारा गलत नहीं छलै, हम गलत नजर से देख लेलियै। एना नहीं होना चाहिए समाज में, ई हमर गलती भेल।